भाई अते लड़का बिक गेले रो, वही तोरा आर के किस्मत वही नसीब खराब छो कि भाई पूरा गांव घूम लेलिए कतो कोई नहीं मिल रहल छै लड़का खरीदे वाला। बात को तो सर एक बात को तो सर यो अति हैंडसम छै अहाँके बेचलिए नहीं अहाँके जो ए याब हम की करियो यार, ए गाम ओइ गाम पूरा गाम घूम लेलिए। स्टिकर स्टिकर लगी रहल याद तो छूट गेलै ना के लगी। अरे तोरा के नीक से लगा रे, नीक से लगा रे, नहीं त रेट घट जेतो रे। लेकिन स्टेपलाइजर से तो मार देन कनी, मार दे कनी। रे भाई सब कुछ हम ही कर के दियो तोरा आर के रे। अब की भेलै ओ तो होता निकालना लाख मार दे कनी, नहीं तो रेट घट जेतो ओकर। हमर देखै छै 15 लाख रुक रो देख दे रो, 15 लाख डॉक्टरी करना छै। डॉक्टर छै ई डॉक्टर का ठंडा सबसे बेसी हमर से लगै छै। तोर तो 30 लाख 30 लाख छौ। ए 3 लाख छै, 30 लाख तू दिमाग फैल गेल। हम डॉक्टर भए के 15 लाख छै। डॉक्टरी के रे स्टेपलाइजर नहीं छो ताब साइड ले, साइड ले रे भाई, कोई देख लेते। ले ले हम छो रुक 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 रेट घटेतै छोरा, रेट घटेतै। ए ए मिल गेलै, मिल गेलै, मार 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 जल्दी मार। मार दे। ए बाप रे। उ जे हमर हमरा संग एकटा और डॉक्टर छोरा ओकरा कते में बात करला? बग बुढ़बा के ओकरा त 17,000 में बेच देलिए, 17 लाख में। हमरा 15 लाख 17,000 की 17 लाख। अरे देखी उ अन्ना बात रहे ना ओकरा में 17 लाख में बेच लिए ओकरा। ओकरा से कम हैंडसम छै देखी त। ए देखी त, ए देखी त केस बना के देखी गया ए लफुआ कटिन कटा लेली। चल के सीट ये सीट करे बना 15 लाख हमरो से कम से कम 16 लाख तो 2 लाख घटा देलक। 16 लाख 16 लाख करे छी। ओकर 15 लाख दर छै, हमर 13 लाख दर छै, एहन हैंडसम छै। अरे बुढ़बा की डॉक्टर छी तू इंजीनियर छी। तो डॉक्टर बेसी है। हम भी बीएस करना छी, इंजीनियर छी हम। सूरज का आइन तब 5 लाख 6 लाख टका दे। अथी ले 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 तोरी अच्छा हले ले चेहरा देख रे, चेहरा देख। जे ध्यान दूध नहीं पियाबी छी ढोढ ढोढी की करबै। एकटा समधी जे छै ने हमर, ओहो हमर दिमाग खा लै छै। की करबै, छोटका छौड़ाके बियाह करलियै ओहि दिन, आ दहिया से जे एको बार जाइ छियै ने तऽ कहै छै समझ लियौ एकटा लड़का डड़का देखियौ ने, बचिया एगो कुमार छै। आ की करबै, जरो तऽ हमर एके गो छलै, एकटा छोटका बेटो नहि आब बचल छै, ओ जो छोड़ा दे ओ छोटे छै। की करबै, कहै छै लड़का ताकै लए लड़का कतहु मिलबे नहि करै छै। की करबै, लॉकडाउनो लागि गेल छै, बियाह शादी आइ काल्हि हेबो नहि करै छै। ओहोमे की एना ओना लड़का नहि, दिल्ली पंजाब खटैवला नहि, सीधा हो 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 इंजीनियरवला, इंजीनियरवला कहै जे छै नहि। से बात छै, लड़कियो तऽ कनि ठीके छै। जाइ छियै देखबै लड़का आरू छै कि नहि छै। फल्लाँ भैया गहने गेलै ओहि दिना, ओहि फल्लाँ गाममे एगो लड़का छै, जाइ छियै देखबै की साइकिलो जे छै ने टुटले है साइकिल छै। की करबै, चोराके बियाहमे गाड़ियो नहि देलकै। की करबै, देखै छियै घंटियो नहि बजै। तोरी की करबै, जा दियै की हेतै। साइकिलो टुटले फुटले जज जज चेन्हा उधरै छै, रौदासँ जे कपार जरै छै। बाघ भेलै हन, चोरावला गमछी लए लेलियै आ कपारमे बान्हि। गाछी देखै छियै बड़ी नीक छै, कथीके गाछी छियै ई? लागै छै जिलेबी अच्छा कुछोके गाछी छै। पहिले आराम करि लै छियै, जे हेतै से हेबे करतै। की करबै, मिलबे करतै, नहि मिलतै हमरा कोनो टेंशन छै? कोनो हमरे छियै, हमरा बेटाके बियाह भए गेलै, हम की लेबै? आलू आ बड़ बहुत कटै तऽ हमरा एकटा धोती देतै, आओर की देतै? बैठै छियै अपना। चेहरा देख 15 लाख में कनी बढ़ा दियो तो। देखी भाई कनी कनी नीक, कनी नीक हैंडसम कर ले। कंघी कोना गेलै रे भाई, सब कुछ हम ते खातिर साथ में लए के जाइ छियै। देखी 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 हमरो बेच के तोरा आर के बर्बाद करबे। नहीं कनी छै हे, कनी रेट, कनी रेट बढ़ा दियो हमर। हे 15 लाख नहीं ठीक छै हमरा में। हे हमर बियाह कनी जल्दी करा दियो की सर जी। करो न सर जी, हमर 13 लाख नहीं नीक लगै छै। अरे चल तो पहले पार्टी तो मिला दही। ठीक छै सर, चल चल ए ले सीट ले, दो सीट ले, 3 लाख से 50 टका और रे लीक और छियो रे। हां लीक और छियो लिख सौ छोड़ा के। हां लिख नहीं सब एकरा कम बेचियो, लिख ना ना छै तो। ए तू कुछ न बजे, हमरा बेसी टका लगै छै, तोरा फटे लगै छै की? हमरा किया फटे? हमरा बेसी टका, बेसी टका लगै। अच्छा ले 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 जल्दी जल्दी कर, जल्दी कर। 13 15 लाख देने छी यार। ओकरा का के सीट ली टोपी पिन दो साला पुरनका टोपी पिन लेने छै। अरे इंजीनियर छै, बुझै नहीं छी। अच्छा चल चल हम चांद का। हां हां चल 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 चल। देखी यार ए ओइ डॉक्टर के 17 लाख में बेच देली सर। अरे ओ तोरा से स्मार्ट रहे देखे में, हैंडसम रहे। आ तू देखे छी चेहरा आर पर तो तू ध्यान नहीं दे छी, कहलियो अरे कनी फेस वॉश और लगा, क्रीम त्रीम लगा तो सर तू पढ़े तो पर ध्यान दे देलिए, आब की करबै? नहीं तो कनी चेहरो पे यार ध्यान दही। पर छुट्टिए नहीं मिलले हमरा। बात तो हो छु, की करबो यार, हमहूँ चले चले थाकि गेलियो। पानि तानि देखे छी ने कते छै, कहलिए चारि चक्को लए के एबै, ओहो ने लए के आबल भेलै। छै कोई लड़का आरो लै वाला हो? कतऽ जाइ छियै यौ? ए हमरा लड़का छै बेचे के 3 गो, ठीक छै? लड़का और रहे 10 गोरा बेच देलकै। अरे मतलब शादी कराबै छियै। बाप रे, हम तऽ मस्त छियै गो, ई तऽ छोड़ा कारी छै एकरा की। लड़का आर के शादी कराबै छै? हां हां, लड़का सबके शादी कराबै छियै। इंजीनियर छै, ओके चाहिए। हम देखै छौ से हेन चौकीदार छै उ। फोन एलै, फोन एलै सरजी के लगे छै। हां हां ये सरजी के फोन आबि लगे छै, बिल के दे डॉक्टर पहिले गप कर। हां हेलो जी जी जी, 3 गो लड़का बच गया है। हमरा डॉक्टर डॉक्टर इंजीनियर, एगो डॉक्टर है, एगो इंजीनियर है, एगो होम गार्ड है। ठीक है, हम आपसे बाद में बात करते हैं, देखते हैं। एगो ग्राहक आया हुआ है। नहीं पूछल कहो कनी इंजीनियर छै। हाँ, एगो इंजीनियर है, एगो डॉक्टर है, एगो होमगार्ड। होमगार्ड है रे? चौकीदार है। और चौकीदार है। चलो चलो ठीक है, साइड में खड़ा रहो, साइड में खड़ा रहो। तुम लोग साइड में आ रहे? साइड में। चलो ठीक है। हाँ तो केना जे तब लड़का आर के शादी कराबै छियै? हाँ, लड़का सबके शादी कराबै छियै हम। प्रणाम सर जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। बूढ़ छै बुढ़बा हम। हां लड़का खरीदबै यौ की कहब? अरे चुप ना, हम बात करै छियै ने। बापे बात करबा ले तू रुक ना, गेट दगी ना। लड़का के बकने नहीं य। अरे देखे बोर्ड लगल छै, ने देखे छी बोर्ड लगल छै, इंजीनियर छै। बूढ़ दाइली एखन सुनै छौ, चश्मा लगा ने, चश्मा तू। इंडिकेटर लिखल छै यौ। अहाँ के कोन लड़का अथी कहने य खोजे ले, कोन लड़का के? कोन लबी बोल तू, कोन लबी? अरे जे अहाँ के चाहिए डॉक्टर छै। देखियो हमरा पास 3 पीस बचले छियै, 3 पीस मात्र बचल छै और सब बाद बाकी के बेच देलिए। आ जे गटे दाम यौ सर कहबै तबे न बुझबै। अरे पढ़ल लिखल छियै अहाँ, ओहि खातिर कहैत कहैत मुंह दुखा गेलै, ओहि खातिर देखियो बोर्ड लगेने छियै। पढ़ल लिखल के नाम लै छै एते। सर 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 बाबा के लिस्ट देखा दे कते बेचलिए से। देखियो अहाँ के अगर नहीं विश्वास है ना तो देखियो कते लड़का हम बेच चुकल छी अभी। देखियो अहाँ के अगर नहीं तो अहाँ कह देबै कि है ना हमरा के डॉक्टर इंजीनियर छै, वो कागज और ओइमे छै। देखियो अहाँ के अगर हमर सर्टिफिकेट से अगर अहाँ के नहीं विश्वास हुए, देखियो doctor S K Yadav, S K Yadav, S K Yadav, Kumar Yadav, engineer के नाम छौ, इंजीनियर के नाम देखी ना। देखियो ई भेल इंजीनियर के। देखियो देखै छियै पी के यादव। देखियो अरे सब अरे कोई चौकीदार के नाम सिक्के यादव, सिक्के यादव, यादवे से छियै। मतलब देखियो कोई कतौ प्रूफ मांग दै छै, ओहि लए के साथ में लए के चलबै। यादव के त यादवे नै खोजबै। अच्छा अच्छा अच्छा, दोसर खोज लेबै। ना सही बात। ठीक है। अच्छा तो चलू गटे दाम य कहबै। हां तो देखियो भैया हमरा एजेंट सर जे छै, सर से बात कए लिअ, हमरा कथि ले कुछो बजबै छै ना। ई डॉक्टर भेल बुझलिए, अकर देखियो 15 लाख सस्ता दाम लगा देने छै। बौआ बौआ ना डॉक्टर छियै, बुढ़बा सुइया भोगि देबो। कते दाम डॉक्टर छियै, 15 लाख की ह। ठीक है, तोहर गदे जो बौआ आँखि नै छौ, देखी ने कते छै। इंजीनियर छै, कनी इज्जत से बात करियो। सूरज इंजीनियर छी। हां हां, 13 लाख 13 लाख त लड़का त ठीक है, बॉडी छै, बॉडी सुबी नै जड़ जेबी। लेकिन बात करे के तमीज नै झिका न छै ना। लड़का ठीक है य, लेकिन ठीक है खराब देखै छै तीनू के चेक करै छियै नै आबू अहाँ। ठीक छै, इहो तऽ ठीक है य। डॉक्टरी पैसा के देखै छी, एप्पल के फोन लेलियै 1,20,000 के। है ना जाबू। हां कहियो ई बिचला लड़का य तऽ डॉक्टर उ लगै य पीरसिया मुँह हमरा पसंद नै य। करै छी हम अपन डॉक्टर। अच्छा कोई 2 लाख छै बुझली। हां तऽ देखै छी कोन पसंद छै। देखियो जे अहाँ के पसंद है। ये नै आबू, नै आबू, नै आबू बौआ। 20,000 25,000 बिल बनबै छै, नॉर्मल बोखार चलाबै छै तऽ तोरा के ना तू पैसा कमबै छी 3 लाख। ए हम तऽ करै छौ, ठीक करै छौ कुछो के इंजीनियर में एक नक्शा बनबै छी, अथी नक्शा खेत बाड़ी लड़का ठीक है य, ओहो ठीक छै। अच्छा 2 लाख लै छियै। चल हमरो कनी दाम कम करबै तबे नै हेतै कोनो बात। अरे वएह में भए जेतै ना, 1-200 रुपया कम भए जेतै। अहाँ कमे देब 1-200 रुपया, और ऐसे बेसी की कम? 13 लाख छै तऽ 2-3 कहि दे 10 लाख कहै छियै। 10 लाख कहै छियै? तऽ कहलियै 2-3 कम करि देबै। अरे 200-300 कहलू कम कर देंगे। 3 लाख सर कहियो कम करै ल। अपना समझ से फोन लगा के पूछऽ पड़तै हमरा ना। हम 3 लाख लेबै या ना, से पूछऽ पड़तै। आप पूछ लीजिए, आप जल्दी कीजिए, टाइम नहीं है हम लोग के पास, फिर आगे निकलना है। सर जी जल्दी चलिए ना, बस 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 हो गया। हाँ, शादी करना है तो बियाह तो हाँ जे हमरा लड़का पसंद छै करी से बुझलियै ओकरा ओहि लगन छूटि गेल रहो। सर का तकरा है सर एने लड़का दे छै बियाह कर तू बुझी बैठे साइकिल दे बाद में नहीं को फेर वो गुडो फेर वो गुडो रहने दो, रहने दो। गरा गरा के साइकिल छै गरा के साइकिल होइ छै बूढ़ सूढ़ छै टूटि जेतै साइकिल तकर। जल्दी कीजिए, टाइम नहीं है। बुढ़वा मोबाइल टच वाला मोबाइल छै बुढ़वा। हेलो समय दियौ। आरो जोड़ी के नमस्कार नमस्कार। कहलू की जे लड़का जे ताकैत रहियै ने तऽ 3 गो लड़का जहडमा बचल बुझलियै। हाँ हाँ पढ़ले लिखले जे एगो छियै डॉक्टर छियै ओकर 15 लाख दाम छै, इंजीनियर छै ओकर 13 लाख दाम छै आ चौकीदार के 3 लाख दाम छै। देखैमे हमरा लेकिन चौकीदारे नीक लगै छै। यहाँ ला के ठोकी चाबी तो तऽ ककर बात करब? की चोरबै छी रे? की चोरबै छी रे? ना ना कुछो ना। चौकीदार के बात कर लै छी। अरे तुम लोग सही से रहो। जे यौ एना किया करैया लड़का मंगनी में फोन पर सुनते छै। नहीं नहीं कोनो बात ठीके छै ठीके छै हम कर लै छियै ओते हम मिला लेबै। तू कथी लाख आ ठीके छै नहीं कोनो बात। तऽ सर बुझलियै? हां बोलिए। कहलकै की ना ना हमर से छी ओ जे जे लगैया ने अहाँके बढ़िया वएह कर लिअ। हाँ तो पसंद कीजिए, आपको कौन चाहिए जल्दी कीजिए, टाइम नहीं है। फिर दो गो चौकीदार जे छै ने। अच्छा अच्छा चौकीदार आपको पसंद है? अरे अरे रुकिए ना जी। अरे शांत रहो ना, अभी बात करिए रहे ना। हमर सब कहलकै चौकीदार जे छै ने हम कहलियै देखैमे बढ़िया लगै छै बुझलियै। अच्छा देखैमे बढ़िया लगबो करै छै दामो कनि कमे छै ने। हाँ तो चलिए ये लड़का आपको फिक्स रहा। अरे ई पसंद भए गेलै तऽ तो आप अपना एड्रेस लिखवाइए। ये हमर छै तो अपन ला कर बोलिए क्या नाम हुआ? हमरा डॉट बुझाइए यो। नहीं सब कुछ ठीक ठाक आप चेक किया है ना? वो डॉट बुझाइ छौ। जल्दी कीजिए। अरे आपको लेना है? ठीक है ठीक है ले बोलिए एड्रेस बोलिए। एड्रेस बोलेंगे। नाम क्या बताया था आप? चुलबुल पांडे। हाँ नहीं नहीं हमारा नाम है हरीलाल। हरीलाल अच्छा चलिए ठीक है हरीलाल। 15 लाख गॉड है दिघिया। अच्छा दिघिया चलिए ठीक है। हर कुछ लेना है। पोस्ट पोस्ट बिहार है। 3 लाख बुढ़वा का पोस्ट बिहार होता है? अरे बिहार है। चलिए ठीक है, मतलब सारा एड्रेस लिख लिए हैं और आप लोग को घर पे आना होगा, तब लिया घर द्वार भी देखना है ना। ठीक है बोल दीजिए कौन दिन आइएगा आप, क्या तारीख को आइएगा? आ जाइए बुढ़े बार को आ जाइए, जब आना है आ जाइए ना। हमार मोबाइल नंबर है ना। मोबाइल नंबर बोल दीजिए। अरे रुकिए ना सारी सेटिंग करवा दिया ना। चलिए ठीक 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 है तो हम जाइए ठीक है, हम लोग भी आगे निकलते हैं। ठीक बुद्धि ना जाना आज तो सोमवार है, 2 दिन में हम टेंट उंट लगवा लेंगे। चलिए ठीक ठीक है। थोड़ी का फोटो है दिखाइए ना। लड़की का फोटो तो है? लड़की का फोटो होगा। नहीं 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 राम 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 नहीं है। लड़का लड़की भेजवा दीजिएगा, व्हाट्सएप नंबर ले लीजिए आप, व्हाट्सएप नंबर लीजिए। हाँ ठीक है व्हाट्सएप नंबर बताइए। बोलो जी। 1.5 लाख मोबाइल एप्पल के चुतो ले ना व्हाट्सएप नंबर ले। ना अपन देखबे के लिए तो कथि दो 15 लाख अपने किनते। अरे यार हम आएंगे ना लड़का को साथ में लेके आ जाना देखा। ठीक है ठीक है चलो रे आगे निकलो। आओ जाएंगे ठीक है। हाँ सर हमरा के नहीं बिकबा जो ना। अरे सबको हो जाएगा। सकल लिखे तब नमस्कार सर। हाँ।